अगर आप भी चाहते हैं एएम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूले। घर में जहिया से न काज करैत करैत मोरो पर लागल छी बजर खसुआ के। एकटा जे मैडम जी के हम कपार पर छोड़ के गेला से त हमरा बुझाई है बाबा खाइए जात काजे करबैत करबैत। भाभी जी आप क्यों गुस्सा हो रहे हैं? काम करने में थोड़े ना गुस्सा होता, हम भी तो पढ़ ही ना रहे हैं, थोड़े ना बैठ के मर्जर लाही के कहलकै ने देसी में हम बिलैती भाषा झाड़ैया। 2 क्लास पढ़ की लेला हमरा ई अंग्रेजी पढ़ाबे गए। हम कोनो छोट घर के नहीं छियै, तोरा से पैघ घर के हमहूँ छियै। भाभी जी शांत से बात कीजिए ना, काहे उतना गुस्सा हो रहे हैं? तो हमरा इंग्लिश नहीं पढ़ा से कह दै छौ, तो शांत हो कर हमरा काज कर दे, नहीं तो सबटा काज छोड़ देबो, हम अपन नैहर जाके बैस जेबो, तो करिया खाइया। मैडम जी बैसल रहैया सबटा काज करते करते हमरा माथा खराब भेल रहैया। एकोटा टा काज कऽ कऽ जे खास से नहि होइ छै। पढ़ुआ के दादा बनै है कहलकै। भाभी जी हम तो पढ़ न रहे हैं, थोड़े ना खेल कर रहे हैं, अभी तो काम ही कर रहे हैं। तू पढ़ के तू तो हमरे काज देबा ना, जतऽ जेबा ततऽ। आ तो हम तोहर बाप के गुलाम छियौ ना, सबके घर में हमही नौकर छियै जे सबके कऽ कऽ धऽ कऽ खुएबौ सब करबौ हम, तो बैसल रहतऽ मालकिनी छै। आइ हम किछु ने किछु फैसला करिए के रहबै। आइ मर्दबा के आबऽ दिअ तखने हम एकरा बतबै छी। आइ हम नहि छोड़बै, आइ आब हमरा से बर्दाश्त होबऽ वाला नहि अछि। बाप रे बा अकछ लगा देलक हमरा। भाभी जी काहे की छौ हो रहे हैं? इतना बड़-बड़ बोल रहे हैं कि पढ़ाई में भी डिस्टर्ब हो रहा है। थोड़ा एक कप चाय बना के ला देते तो हो गई मैया के देखो ना कते दीदी करे। हम तोरा चाय बना के देबो गे ई लऽ के जे बैसल छै से ई लऽ के की हेतौ तोरा? किछु काज करबे तऽ काम देतौ। आ पढ़ के के महाराजा बनि गेलै जे तो पढ़ के महाराजा बनि जेबे? हाँ राखी नहीं तो चीर कखन फेंक देबो हम। आ जल्दी चाय बना के ला जल्दी, हम तोरा चाय बना के दै छियै। केहन केहन तऽ पढ़ल बैसल छै एतऽ, मर्दाबा सब तऽ पढ़ के बैसल छै, आ ई छौरी भऽ के जाइ छै तऽ पढ़ि के कलेक्टर बनतै। देखू ना कते दीदगर है, हमरा कहैए चाय बना के लाबऽ ले, पढ़ के जाता कलेक्टर बनि के ला। हम चाय बैस के पीबो, तोला बना के हम नहीं बनाबऽ वाला छियै। जल्दी लऽ के आ चाय। भाभी जी आप बात क्यों नहीं समझ रहे हैं? हम लड़की के लिए पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है। पढ़ेंगे लिखेंगे तो अच्छा बनेंगे, भविष्य के लिए अच्छा रहेगा। नहीं पढ़ेंगे तो क्या होगा? पढ़ाई लिखाई अभी के ज़माना में बहुत जरूरी है हम बेटियों के लिए। इसीलिए भाभी जी हम पढ़ना चाहते हैं और पढ़ लिख कर हम कुछ बनना चाहते हैं। जब बुझलियो बुझलियो तोरा हम कालुक छौरी हमरा आगू में पैदा लेला तो हमरा समझाबऽ चल रहा है, तो दुल्हन पढ़ की लेला है तो हमरा समझाबै छै? कहलकै नहि। तू की पीबा? तोरा चाय पिया देबो, चल जो जल्दी खा, घर में खाना बना कर। भाभी जी मुझे पढ़ने दीजिए ना, पढ़ने में डिस्टर्ब मत कीजिए। गे डिस्टी हिलाबे वाली छौरी तो हमरा समझाबै छै? तोरा जतबा कहलियौ ओतबा काज कर, चल जल्दी जाके खाना बना देबा। कि तू तऽ खड़ा रहबे हमरा करेज पर कि उठाबियो बाढ़े ना? हैं जो जल्दी खाना बना जल्दी जाके। मुँह की ताकै छै टुकु टुकु? एक तो ओनाहिते पेट खराब भ गेलन, तबियत खराब, एक से ही सब ओनाहिते भुका दिया। बउआ की भेला तोरा? पापा जी देखिए ना हम पढ़ना चाहते हैं, अब भाभी जी हमको डिस्टर्ब करते हैं कि तुम मत पढ़ो, घर का काम काज करो। कैसे करे पापा जी, कुछ समझ में नहीं आता, मैं क्या करूँ? देखथुन अगर बउआ पढ़े ले चाहे थे तो बउआ के पढ़े दियौ। की पढ़ दिए? एक तो पहिने से ही हमरा करेज पर बैसल छल, बैसल खा बैसल खाइ छै एक थारी के। ए दोसर में ओ छै ओहो ने कोनो काज करैया। कि हम सबके नौकर नहीं छियन की जे सबके हमही कर क क खियाब? हैं देखियो आइ अगर ओकर कुछ सपना छै तब पढ़े जेतुन, उ एक दिन अगर कुछ बनि जेतै तो सबके दुख दूर भ जेतै। ककरो नहीं दुख दूर हेतै, आर दुख मांग पर चलि आयत हमरा। चुपचाप कहथुन घर के काज में हाथ बटेतै, पढ़ाई लिखाई नहीं करऽ के छै, पढ़ के की करतै ओ? अरे पढ़ के की करतै, देखै छियै आइ काल्हि में तऽ लड़कियो छै, एस पी छै, डी एस पी छै, डॉक्टर इंजीनियर सब किछु लड़कियो बनै छै। अगर बउआ के कुछ सपना छै त ओकरो पूरा हेतै। अहाँ पढ़े किया नहि दै छियै बौआ? पढ़ै लए चाहै छै तऽ ई जे छथिन ना ओकर मोन बढ़ा के धैने छथिन, बुझलखिन कि ना? किछु नहि हेतै, पढ़ाई लिखाई किछु नहि हेतै, घर के काज करतै तऽ घर के काज करतै, बुझ गेलखिन ना? घर में कोई छियै? एथिन ने डाक बाबू, आओ बैसथिन। इसमें मुस्कान कुमार का नाम भेल? हाँ सर, हम ही हैं मुस्कान। आपके लिए लेटर। हाँ हाँ, अरे वाह मेरा लेटर। बौआ ई पंजाब से चिट्ठी एलक की चुनवा के? नहीं पापा जी, यह तो मेरा ज्वाइनिंग लेटर है। वाह, अब तो मेरा बैंक में जॉब लग गया। कथी बैंक में लग गया? जॉब लग गया पापा जी बैंक में। जॉब कथी होय छै बाबू, हम सब मुरुख चौपाट आदमी की बुझब। वाह देखिए ना, अब तो घर का रौनक ही बदल जाएगा, खुद जॉब लग गया। नौकरी भागला जी पापा जी। इतना कह न हम मुरुख चौपाट आदमी के। चलो भगवान तोहर बहुत बहुत धन्यवाद। पापा जी एकदम खुश रह बेटी, एकदम खुश रह। मेरा ज्वाइनिंग लेटर है भाभी जी। की होय छै ज्वाइनिंग लेटर, हमरा समझाउ ना कनी। भाभी जी हमरा तो बैंक में जॉब लग गेलै भाभी जी। ठीक छै ठीक छै ठीक छै, ये जॉब की होय छै हमरा कनी समझाउ ना। भाभी जी जॉब के मतलब नौकरी होय छै। ठीक छै ठीक छै ठीक छै भाभी जी, नौकरी लागि गेल। हां बाबू के हमर देखियो हम कते दुख काटि के बच्चा के पढ़ेलहुँ, बुझी हमरा नहीं बिसरि जाय, बुझलहुँ? किन्ना के गोइठा बेच बेच के हम अहाँके पढ़बै छलहुँ, से तऽ अहाँ सब देखबे केलियै ये, बड़ दुख काटि के पढ़ेलहुँ अहाँके, हमरा नहीं बिसरि जाय, बुझलहुँ? बुझी कतेक दरमाहा देतै एहिमे? भाभी 40,000 है। 40,000? बाप रे, चलू नीक छै। आ हे कमा के जायब ने तऽ हमरा देब, हम नीक जकाँ हम धरब पेटीमे कऽ ताला मारि कऽ। जमाना कतेक खराब छै जे देखै छी ने, तुरन्ते सबके घरमे चोरी भऽ जाइ छै। आउ बैसू बुच्ची, की खायब? आलूके झोर बना दिअ बुच्ची, बाजू ने मुँह सुखायल। नहीं नहीं भाभी कहाँ परेशान। हम अहाँ पहिले चाय बना कऽ लाबै छी। नहीं छोड़ दीजिए ना, परेशान मुँह सुखायल है अहाँके, हम चाय बना कऽ लाबै छी, बैसू। हाँ गोइठा बाली के बेटी, अखन हमरा बेटी के नौकरी लग गेल तऽ किया नहि? हमरा बेटी के तू झाँटैत रहै छलह, अखन हमरा बेटी के नौकरी लग गेल तऽ चाय बना के लाबि दै छियै, चाय बना के आ तोरा पढ़ेलियऽ लिखेलियऽ। हम तऽ सब कुछ जानै छियै, सब भगवान जानै छै। बुच्ची लाबै छी, कते लेट लागि गेलै बुच्ची के। ली बुच्ची, मुँह सूखि गेल छै बुच्ची के, चाय पी लिअ बुच्ची। भाभी जी देख लिए पढ़ाई का कितना महत्व है, इतना मेहनत किए तब ना हम इतना बड़ा आदमी बने हैं। अगर नहीं मेहनत करते तो नहीं ना बनते आगे। मेहनत किए हैं, मेहनत का फल मिला है, इसीलिए बेटी को पढ़ना लिखना बहुत जरूरी है। ओ तऽ हम बुझिए गेलियै बुच्ची, मुदा घरोके काज कोनो कम जरूरी छै, ओहो बहुत जरूरी छै, बुझलियै कि ना? अरे ई भैंस चरवाहा के बेटी की बुझतै? आप देख लेलियै हमरा बेटी के, हैं? आइ अहाँ कहै छलियै पढ़ाइ लिखाइसँ की होइ छै, आइ ई मेहनत नहि करती दे तऽ ई एहन बनती तैँ अहूँ सबके कहै छी कि अहाँ अपना अपना बेटा बेटीके एक समान समझू और एक समान ओकरा शिक्षा दिअ, और ताकि ओकर सपना पूरा हेतै। अरे आइ काल्हिमे बेटियो आइ डॉक्टर छै, इंजीनियर छै, एस पी छै, डी एस पी छै, अरे की नहि छै। ताहि दुआरे बेटा और बेटीके एक समान समझू और ओकरा पढ़ा लिखा के ओकर सपना पूरा करे दियौ। ठीक कहै छथिन, हम कैली से कैली, देख लेली ने पढ़ाई के की महत्व होइ छै, मुदा अहाँ सब एहन गलती नहीं करब। इएह के साथ जय मिथिला जय मैथिली। बंद करो ये पक्षपात, अरे अब तो संभल जाओ। बंद करो ये पक्षपात, अरे अब तो संभल जाओ। सृष्टि की जननी को अब तो उसका हक दिलाओ। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। मैथिली गीत संगीत और कॉमेडी वीडियो के जबरदस्त कलेक्शन अहाँ के अपन YouTube channel AM film production by Deepak Deewana पर देखू। अब हर दिन रोज नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। आ एतबे नहीं, अगर आहू में अइ टैलेंट तो आहू देखा सकै छी अपन कलाकारी के जलवा। Audio video album recording, shooting व रिलीजिंग करेबाक हेतु संपर्क करू। हमर पता Haripatti, Laheriasarai, Darbhanga. Mobile number 9006624803।